चाय आब बनबै छियै। बुझी चाय हाँ, बनबै बुआ ये। बाबा मालजाल कुटी के काटते। माल जाल के कुट्टी काटेला? हाँ। हम तऽ नैहरा में कहियो नहीं काटने छी यौ। चलू ना काटे छी दुनू गोरा मिल के। चलो तो जाबू। चलू सानी पानी लगेबी चाय आइ। डर नहीं जलता बा? नहीं जरतै, चलू ना। हाँ ये चलू ना, सब ये गाय सब टोकै है ये नियम अहाँ से खाइ ला कखनी देतै। चाय बनबै छियै? हाँ चाय बनबै छलै, हम तऽ कहियो नहि केने छलियै। खेलैत रहियै, कूदैत रहियै, रोपैत रहियै धान, आ मने मन विचारैत रहियै जेबै बाबा धाम, बोल भैया रामे राम। ये चलू ना ओहिठाम धर। गानो गाबल है अहाँके? हमरा सभे गीत होई गाबैला। हाँ? हाँ ये। लिअ लिअ लिअ, काटू लिअ काटू। लिअ, एहिठाम धरू, बढ़िआँ से धरू एहिठाम। हाँ लिअ आ काटू। बैसू ना बुआ, ये यहाँ हमरा सिखाबू ना, हम तऽ कहियो नहि केने छी। काटू ना, भरि पास के पकड़ू। आरो अहाँ घीच के लाबू ना। हम घीच दै छी, अहाँ काटू ना। हाँ। तब ने हेतै? हाँ लिअ, हम तऽ काटने नहि छियै, महज काटै छी अहाँ कहै छी तऽ। हाँ लिअ काटू। आ बैसू ना एहिठाम दुनू गोरा तऽ बड़ी नीक लगतै। लिअ काटू। टोकरी लेने आउ ना, छिट्टा। ओतै राखू ना। अथी राखी नीचा में बालू नहि लागि जेतै? ओते धोइ लेबै। धोइ लेबै? हाँ। अहाँ कोनो गीत कहियौ ने एकटा अहूँ। हमरा गीत जे गाबऽ? नहि होइए गावल। सिखऽ पड़तै, सिखाबू ने की? सिखाबू। हाँ गाबियौ। कहियौ। परदेसी मेरे यारा वादा निभाना, कहीं याद रखना कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं मुझे ये हाथ में छोड़ काटला? के। ये बुआ हम कहियो नहीं काटने छी, नहीं कहै छी अहाँके सीखै छी अहाँ काटै। गाम में जे कुड़ी काटि लिअ? हमरा गाम में एकोटा भैंसिए नहीं छै। हमरा माय के अहाँ जाइ छी तऽ नहीं देखै छियै? ए हाँ हाँ अहाँ तऽ मरबल घर के धिया पुता छियै। से तऽ अहाँ बुझबे करै छियै। लिअ ने काटू, हमरा बड डर लागे हाथ नहीं कटा नहीं नहीं नहीं। अहीं काटि के देखा दू हमरा। नहीं नहीं। लिअ सिखाबू अहाँ हमरा, बैसी छी हम एहिठाम, अहाँके नीको कनि लागत। नहीं हमरो कहाँ है काटो? नहीं होइए अहूँके? नहीं नहीं, केना के लेबै? हाँ ये हम कहियो नहीं काटने छी, अहाँ कहली हम सिखा देब, आब कहाँ काटि दै छी तऽ। एना के लिअ बुझलियै, एना के काटू बुझलियै। हाँ। एते एते कुटी खाइ छै हुनकामे। एते एते कुटी खाइ छै? एते एते देखलियै? हाँ। आ नहि अहाँके मन काटेगा एते एते काटू। हाँ। बुझलियै? सब डिजाइन के अहाँ काटि देब। आ बच्चा के काटू ने ये बुआ, हाथ कटा जायत। हाँ? हाथ नहीं कटा जायत? गड़ा लेबै। हाँ। देखलियै? हाँ, यहाँ के भैया देखनो कतऽ गेल है अखनी तक। अहुँ काटि सकै छियै ई छै ने। हाँ। एना के राखू, एना के फेकने जाउ, काटू। बाप रे, एना कहिया? हाँ। ओते टा के भैंसी खा लेतै क्या? ई सब तरीके के स्टाइल छियै। सब तरीके? हाँ। बड़ी नीक स्टाइल छियै। आ माय बजतै ने ये ओते टा काटि देबै तऽ? बजतै किया? झगड़ा करती तब। हम छियै ने। अहाँ बचेबै? तऽ अहाँ बड़ अपनो- प्रेम करै छी हमरा अपनो से। कते मिलान छै। अहाँ बड़ प्रेम करै छी हमरा से नहीं ये बुआ? तऽ आ ये अहाँके बियाह भऽ जायत तऽ हमरा बिसरि जेबै? बिसरि जेबै? तऽ अहाँके कनिया तऽ कहती भौजी के अकेला बजै छी तऽ बजिएबै? नहि बजेबै तऽ? हमरा नहि बुझाय अहाँ बजिएबै। ये बौआ हाँ, बौआ। सुनू ना, हाँ, हाँ। कहै छी कनि लारो लाबू। एहे, ला ने ना। हाँ लाउ ना। अहाँ तऽ बहुते जल्दी जल्दी काटि दै छियै। अहाँ सिखा देबै आ हम नहि करबै। लिए लिए और दे। नहि बैसू, आब अहाँ बैसल रहै छी तऽ हमरा काम करैमे बढ़िआँ लगैया। आ विदेश चलि जायब तऽ? ये बौआ अहाँ विदेश चलि जायब तऽ हम केना कऽ रहबै? हमरा तऽ भैया नीक छै ना। नहि। दूर जाउ भैया। पिया कोना रहै छी परदेश में, सुना सुना लगैया धनी परदेश में। भौजी बड़ा नीक गीत गाबै छियै। हाँ ये अहाँ गाबलो होइए रहबै। अहाँके? आँय? अहाँ रहबै एहिठाम हमरा गीत नहि हेतै गावल। आरो कोई तऽ विदेश चलि जाउ तऽ अहाँ कानबै? तऽ कानबै नहि हम, तऽ कतेक आदमी से बाते छोड़ि दी। कोना रे दिशा मिले के चला रे बटोहिया, बहुत नीक गीत गाबै कोना छै रे भौजी। दिशा मिले के चला रे हे गै। बटोहिया। ई कतऽ से कोन पुराना साबी के गाना ले आनने छी आ ई जे काटे छी? ए, हम बुझलियै। हे देखी। देखलियै कि ई नहि कोन बौआ? कुटी छै गे गे? ई कोन कुटी हे छै गे गे? माय, हम ई सिखेलियै कोन गे। कुटी छै गे? हम सिखेलियै, सब तोरे कुटी छी। ई सब तरी के कुटी छै? हाँ भौजी, हाँ? करके सिखा दियो, हम सिखा देब। एते एते देखलियै। कुटी काटे हम छी कहैत रही से माय रे, कहीं पीती ऐसे भला ई से माल के खोल के टाले में के देतियै लारे खैतियै से ने बढ़िया ओए, रहै। तू कुटी नहि छियौ। ई कुट्टी छै कि कुट्टा छै? कुट्टा। ई सब तोरे कुटी छियै। ए ए नहि चलो लुरि तऽ कथी लए हमरा घरमे आयल? ए ए देखी तऽ हम सिखा देलियै। देखी तऽ एना एना देखै छी बुआ, एमे कते पिताइ छै, हम कहैत रहियै से ए, नहि हम काटू। सिखेलियै ने गे? देखी तऽ ने एना केना कुट्टी काटै छै। आरो तू देखी तऽ ने। बुढ़िया ओतबे पागल ओतबे भए कुट्टी गेलै। काटतै, ओतबे बुढ़िया ओतबे। पागल कुट्टा भए गेलै। ई कथी छै? ए सब तरी कुटी छियै। तरी के कुट्टी छै। हम सिखा देलियै भौजी के। हमरा बौए ने सिखा देलकै। अरे तू अपना से काटती तऽ ओकरा कथी नहि छलै काटल? अंगना घर में जो भनसा भात कुल्हा टूट करे ना। भौजी कहल के हमरा तनु सिखा दियो। हम कहियो नहि काटने छल तऽ हमरा बड़ मन केलकै काटे के, ताहिसँ हम कहली बुआ सिखा दिअ ने। हम सिखा नहीं दियो। कुट्टी कटा फटा लगा तोरा काट लियो हमे तऽ फड़ कथी। देखली बुआ, ये ऐसे यहाँ तऽ के मार माय की कमटारे में कहलियौ। लगा देतियै, भरि मन लारे खैतियै। तोहर ई कंठिया में के देबो। कोन ई कुट्टी कट्टा काटली सब तरीके? सब तरी कुटी हैं? छियै। भौजी कहल के सब सिखा दियो। तरीके छी। तऽ हम जाइ छी बुआ घरे, खाना उना बनबऽ। ना रुकू ना ए भौजी। नहि, हम जाइ छी, छोड़ि दियौ। सबटा जते रह आँख धुथू रखले बकले हमरे घर में आयल। गई तू केहन रहो चाट गई, जानवर? गई, भन काटे दे। हैं? गई पागल भए गेली? पागल छै रे। यहाँ यहाँ छै कुटी है, यहाँ छै कुटी। ऐ। ई कुटी छै कि भन कुटा छै? काटैत रहे तऽ काटे सीखते तब ने हेतै। सीखते ओहिना सीखै छै। हम खुशिया काटली कुटी काटल तू भगा देली। तोरा काट ने, तोरा की करै छी? आँ हमरा देखू काटल तऽ कुटी। तोरा जे काटबी एक साइजो हेतो, देहो घटतो, खा के जे पेट फुलेना जाइ छी। हाँ। एकटा हारी सना पेट जे बना लेलही। हाँ। हाँ? हाँ कही ने तऽ। कही ने, काट तोरा कुटी। हमरा नहि होइ छै काटल। हम मान लियै फुसिया कोनो कुटी काटतै आ तू भगा। ए फुसिया के लाबली बड़का बड़का राड़े रखै ला। तोरा काट कुटी, हम जाइ छियै कनी देखबै माल रसे जानवर रह के अंगना सीखता बचेबै। एके बेर सीख जेता। अरे काट कुटी काट, तू काट काट के बैठ। हमरा बैठ। काटल। बैठ एकटा बैठ। हम बैठ ना हम पढ़ी बा। हम फुस माय गे। हाँ। तू जे कहै छी एते एते कुटी तोरा एउटा थाहा छ? ना। जे घरमे महिला काम करै छै ओहि घरमे लक्ष्मी बिराजै छै, बुझली बात? हाँ। आ भौजी अपन छै मातवर घरके बेटी। से तऽ धनिके घर के सेठे घर के छै बेटी ने? छै ई। ओकरा जे काम करै नहि सिखेबै तऽ काल्हि कोरिया भाई तू। ठीके कहली। हाँ। सब काम जे अपने के करभी आ ई छै धनिक मनिक घर के। हाँ, कोई ई काटना सुतल नहि छै। सुतल देह में ठेला कोढ़नी भए तो कोढ़नी। आ जे घरमे महिला काम करै छै ओहि घरमे लक्ष्मी बिराजै छै। ठीके कहली। बुझली बात? बात दिमाग तू खूब लगेली कपार। बुझली हम तै लाख फुसिया के आनली भौजी के। ए तऽ से कोरिया बात भाई है। तो। अच्छा ले आइ तू काटि ले। हाँ। भाना ओकरा सबटा आइ कुटी कटा बुझली। हाँ। काल्हि गोबर फेका। हाँ। परसू बिया उखड़ाबिह। हाँ, तब चरमा दिन खेत रोपाबिह, अगहन महीना हेतै धान कटाबिह, नहि तऽ हमरा ई पेड़ के राखि देतौ। हाँ नहि पेड़ ठीके देबै। कहै। नहि पेड़ महिला देबै। करतै काम तब ने सुविधा हेतौ। हमहूँ करबै, महिला छै ओहो करतै। हाँ। तहूँ करबी तब ने मुलका धनिक हेबै अपनो। हाँ हाँ तै लए ठीक तू कहली। बाते नहि बुझै छी। ले काटि ले आइ। बुझली हम जाइ बात? छियौ दुआरि पर कनी। हाँ। धनक गेलै अंगना में भनसा भात करै छै, कुल्हा हाँ। नीपै छै, बर्तन ओकरा आर रसे रस सिखबऽ ने दे ने कोरिया भाई तू। धीरे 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 चौरी से लए के घर तक ओकरा लाइन लगेबै। हाँ। पेरबै आ सब लुरि सिखेबै। हाँ। तब हमरा घर में लक्ष्मी बिराजतै। हाँ, हम से तब बात कहै धनिक छी। हेबै, ओकरा बापो से बेसी धनिक हम भए जेबै। हाँ वएह ने ठीक कहै छी कहली। तू तऽ बाते नहि बुझै छी हमर। बड़ा ठीक कहै छी। हमर माय बाते नहि बुझै छै, तुरते फुफिया लगै छै। हम चाहै छी कोना भाषा काम हुअ सीख लक्ष्मी बिराज, ई तऽ भगबै छै। हमरा कोनो कुटी काटल नहि छै, हम तऽ आनलियै ओकरा अथी करै लए सिखबै लए। हमरा बाते नहि बुझै छै हमर माय। जे घरमे महिला काम करै छै ओकर लक्ष्मी बिराज छै, बाते नहि बुझै छी। हमरा कोनो काटल नहि ये यऽ। बौआ छियै। हाँ हाँ भाई। खाना बना लेली, चलू ना खाइ ला, उठू ना। हाँ। चलू खाना खाइ ला, छोड़ि दियौ, एबै तऽ सानी लगा देबै, हमहूँ हाथ पुरि देब। भए गेल? हाँ भऽ गेलै। ई धए गेल ने तुम? बादमे धरबै, चलू ने दुनू गोरा खा लेब आ तब एबै। ए पहिने खाइ लेबा। हाँ, दालि भात तरकारी आलू परोड़ के तरुआ भुजुआ सब चीज केली, चलू ना। आ भैया? भैया ओनिये कतऽ ने कतऽ गेलै। ये चलू।